लाउ ना। हाँ, लिउ सरकार। दियौ। लिउ लिउ लिउ। हाँ, या देखियौ। जा, ई की दै छियै यौ? हाँ, देखो तो हाथों में लागै एको रत्ती यौ दही। पंडीजी, दही पूरा छी। निरल्ला पानि लागि रहल अरे है। डोल गेलै हवा में, 20 बेर ना कहै छी अहाँके। हम्म? अरे- डोल गेलै तें दुआरे ढीला। पंडीजी, एना बात भेलै जे लेकिन ई ठीक बात नहीं जौ है। जो दही में हवा लगै छै ने तौ तो ढीला भेल जाइ छै, बहल जाइ छै। अहाँ जल्दी लिखाओ। माय, कतऽ चलि गेलखिन माय? हाँ ये कनिया, हैया एने छी। छथिन। जा, कथी करे लगलखिन? कहलहुँ कनिया जे अहाँ काल्हिो भरि दिन सहले छियै आ रातिोमे सहले छियै, तऽ तीज व्रत के आइ पारन छियै ने, तऽ अहीँके तैयारी करि रहल छियै खायके। माय, बिना पंडीजी के खोने हम केना खबै? तीज के ऐसन व्रत होइ छै ने जे पारन के दिन पंडीजी के खुआबऽ पड़ै छै, बुझलखिन? तऽ पंडीजी खाइ छथिन तऽ जगह शुद्ध भऽ जाइ छै आओर पाबनि सेहो शुद्ध भऽ जाइ छै। कनिया, एहन बात जे अहाँ कहै छियै तऽ पंडीजी के कहाँ कयल कहल छै आ घरमे किछु ओरियालो नहि छै हुनका लए। कोइ बात नहि माय, हम सब कुछ तैयारी करै छियै ने। बाबूके कहथिन कनि पंडीजी के जाकऽ कहि अयथिन। बिना पंडीजी के खोले कहीं पूजा पाठ शुद्ध भेलै हन? आब ओते नीकसँ हम पूजा पाठ केलियै आ पंडीजी नहि खैथिन तऽ हमरा आशीर्वादो नहि मिलत नीक जकाँ आओर अपन जगहो नहि शुद्ध हैत। तीज व्रत में जे पारण करै छै, पहिले पंडीजी के खुआ कऽ तखने आब अहाँ हाँ, तहने खेबै। खेबै। तऽ जैथिन ने, बाबूजी के तनी कहथिन। ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ जाइ छियनि कहै लए, लेकिन किछु ओरियायल नहि छै। हम सब कुछ ओरिया लेबै। कहै छियै। हरे रामा हरे यौ। कृष्णा। सुनै छियै? हरे के अहाँ हरे कृष्णा करै छियै। कहलहुँ कनिया जे काल्हि भरि दिन सहलै, रातिमे सहलै, तीज व्रत के उपास रहै कनिया। एखन तऽ पारण करथिन रहए ने? पारण करतै। हाँ, खैथिन नहि तऽ हम कहलियै कनिया खा लिअ, तऽ कहलखिन नहि ये माय, हम नहि खेबै, बाबूजीके कहियौन जे पंडीजीके कहथिन ग, जब तक पंडीजी नहि खैतै तब तक हम पारण नहि करि सकै छी। ई कोन बात अहाँ बाजै छी? आँय, पंडीजी के एहिमे कोन काज है? आँय रे, उ सहलै हन तऽ कहियौ ने घरमे बना के अपन खा लेतै तरकारी सोहारी। नहि से कनिया। हाँ माय। ये बाबूजी के समझाइयो, बाबूजी तऽ समझबे नहि करै छथिन ई बात। आँय आँय, की कहै छियै अहाँ? बाबूजी, ई पाबनि जे छै ने, एहिमे पंडीजी के खुआना बहुत जरूरी छै, तऽ जैथिन ने, तनी निमंत्रण दऽ अयथिन ने पंडीजी के। अरे पंडीजी किया खेतै? व्रत अहाँ खेलियै हन तऽ अहाँ ने भरि पेट खेबै। आँय, पंडीजी के तऽ कोनो काजे नहि है, उ कोन काज केलकै हन? नहि बाबूजी, जब तक हम पंडीजी के नहि खुआएब तब तक हम नहि खा सकलियै। देखियौ, ई बात कनिया कहि रहल छै, काल्हि भरि दिन भरि राति भऽ गेलै, तऽ आब कहि रहल छथिन जे हिनकर नियम कऽ एलखिन हँ, तऽ जाउ पंडीजी के देखियौ ग। बाप रे बा, अहाँ सब बात किया नहि बुझै छियै रे? खर्चा बहुते बढ़ि जाइ है। पंडीजी जे है कनी मनी चीज नहि खाइ है, बुझलियै कि नहि बुझलियै? आँय, कोइ बात नहि। ओकरा लए विशेष व्यवस्था करऽ पड़ै है। एनाहिते बुझै छै पंडीजी के खिया दियौ, सोहाइ तऽ काजू खा लेतै। ठीके कहि रहल छथिन ससुर अहाँके, आ किछु घरमे ओरियालो नहि छै हुनका सबके खुबै मे। अहाँ जे दू है चारि दिन दूध पहिले में खीर बना कऽ खा लू, भूखल छी तऽ। बाबूजी, पंडीजी के लफड़ा में नहीं रहू। ई पूजा कैला तऽ कोई सफले नहीं हम रहते ना। जब हम पूजा कैली, जब हमरा जगह पर पंडीजी आके अन्न नहीं खेलखिन, उनका आशीर्वाद हमरा नहीं मिलल, तऽ हम पूजा कऽ के की फायदा? ई कथी पूजा पाठ पूजा पाठ अहाँ सब कऽ रहलहुँ हँ? कहियो मंगल करै छी, कहियो शुक्र करै छी, परसू सोमवारी करै छी, एक बार शनि शनिवारी करै छी, ई सब दिना व्रते अहाँ सब भगवान के करबै? भगवान के व्रत में एना अहाँ नहि गोसाउ। तीज जे छै से तीज पर्व बहुत महान भेलै, आ बहुत जे छै से महिला करि रहल छै अपना पति के आयुग बढ़ै के लेल, सुख शांति के लेल, अहाँ एना करै छियै। जोड़ैत जोड़ैत हमरा ढव ढिल्ला भऽ जाइए। अहाँ किछु बुझा रहल हँ? आँय, जे जे पुतोह कहै छै से से राजी भौजी करै लए, आ पाइ कतऽसँ अबै छै अहाँके पता है? सब हमरा जोड़े चित्त पड़ै है, पंडीजी के खियाउ, ई करू, ऊ करू। एना नहि करू, जाउ जाउ, तीज देवता के अगर महिमा रहतै तऽ सबटा वएह पूरा कऽ देथिन। जाउ देखियौ हुनका कोनो पंडीजी के, जाउ। जते देखियौ। भूखा के हो भूखा तू सब। कनिया भूखल छै, जाउ। घर के बर्बाद कऽ दिया, बेच दिहन तू सब। नहि नहि नहि, हुनकर कृपा रहतै तऽ सबटा पूरा भऽ पुछियौ। जेतै, जाउ। हम कहै छी जे रुपैआ दूगो केना बचतै? आँय, आ ई सब जे ओहन काजे नहि करै है आ सब कहैया ई करू ऊ करू। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोग उजागर। रामदूत अतिरिक्त बल धाम, अंजन पुत पवन सुत नाम, महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमत के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल। प्रणाम पंडीजी। प्रणाम प्रणाम। की बात? सरकार अहीं लग एलहुँ हन। हमरा ना? हाँ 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 हाँ। बाजू जजमान, की बात? अपने छलियै पूजा में लीन, तें दुआरे नहि टोकलहुँ, बुझली कि नहि? अरे टोक सकै छी ना। पूजा बेर में केना टोकि दितियै? अच्छा अच्छा, चलू। कहलहुँ कि जे हमर पुतहु जे है व्रत रखने है। हाँ, हाँ, बुझलियै? हाँ। तऽ ओ जे है व्रत के जे है सम्पन्न के, मतलब बिहान भऽ के ने पारण होइ है। पारण करे है, हाँ। तऽ कहलकै जे ओ पारण में पंडीजी के भोजन कराबे के जे हमरा कबला है, देखू बुझलियै? जजमान, देखू देखू, ई बात कहि देलू, ई बात उचित नहि भेल। देखियौ, हम नहि कतहु जाइ छियै खाइ लए भोजन, बुझलियै? अरे ओ तऽ हम विचारिते रहियै, लेकिन हमर पुतहु नहि मानै है बात के, बुझली? अरे कोनो जजमान से अहाँ पूछि लियौ, पंडीजी भोजन करे है कि नहि करे, हमरा बारे में कोई नहि कहत से नहि करे है। अहाँ एहन बात नहि कहियौ। चलियौ सरकार, अहाँ नहि खेबै तऽ हमर पुतहु के जे है पबनी कोइ सफल नहि होइ है। जजमान, अहाँके एगो बात पता है? हाँ। एक ठिना अनैते पूजा करबै छलू। हाँ। आ पूजा करेला के बाद कहलक पंडीजी कुछ भोजन कऽ लियौ। हाँ हाँ। भोजन तऽ केलू सरकार, लेकिन कोन धोछिया ने डंक मारि देलक, ओहिमे पेश देलक, परोड़मे पेश देने छल। आ ओ परोड़ जे खेलू तऽ कांटमे अटकि गेल, 5 दिन तक ओ एकदम ओन नहि घटायल कोनो। कछबी भऽ गेल होत अहाँके? हाँ हाँ हाँ। हाँ, जखन ते पेश दै तऽ बुझियौ पेटमे कछबी भऽ जाइ। उएह बात है, ताहि दुआरे हम ओहि दिन से हम तिराइ देलू, हम कतहु भोजन नहि करब। देखियौ, हमरा घरमे ओहन लोक सब नहि है। हमर बहू है सुधा बुद्धा, बुझली कि नहि? आ पुतहु तऽ बेचारीके जे है ओ सबके ज्ञाने नहि है, बुझली कि नहि? ताहि दुआरे सरकार हे कोनो तरहके दिक्कत नहि होतै। चलू चलू, भोजन कऽ कऽ जे है पूजाके शुद्ध कऽ दियौ। जजमान, अहाँ बहुते जिद केलू तऽ ठीक छै, जब लेकिन भोजन में कोनो तरह के तकलीफ नहीं। कोनो तरह के त्रुटि नहि होतै, बुझलियै? अखने जे कहलियनि तिलकोर के तरुआ जे है ताहि पर से उजाड़ि कऽ तरि दिहन पंडीजी लए। देखियौ सर, देखियौ जजमान, हम अकेला तऽ नहिए जायब, बुझलियै? हाँ। हमर चेला है ने, चेलो जायत हमरा साथे, किया तऽ अकेला जाइ छी तखन ते हमरा पेश दैया। देखियौ तऽ देखियौ। हम ओहि दुआरे अकेला हम नहि जायब। कहलहुँ कि जे एके आदमीके मोताबिक ओतऽ व्यवस्था केने छै, दू आदमी कथी लए जायब आइ? अरे हम तऽ नहि जाइ छियै ने, हमर चेला जेतै तभिए जायब। सरकार, अहाँके क्षमता है तऽ लऽ चलू, नहि तऽ कोइ बात नहि। देखियौ, अरे नहि बुझै छियै, उएह हिसाबसँ मेंटेन केने छियै। आब ई जेथिन तऽ फेर खर्चा बढ़ि जेतै, बुझलियै? देखियौ सरकार। आब चाउर बढ़ाबे पड़तै, ओहिमे दालि बढ़ाबे पड़तै, तरुआ बढ़ाबे पड़तै, बुझिते छियै? तब तब छोड़ि दियौ, तब कैंसिल कऽ दियौ, तब छोड़ि दियौ। देखियौ, नहि, तब देखियौ। नहि जायब, तब छोड़ि दियौ। आ ठीक है, चलू चलू, अहाँके मोन है तऽ चलियौ। चेला। क्यों ना पूजा पाठ भऽ चेला। जायत। जी गुरुजी। जजमान वहाँ से निमंत्रण आयल है कन जी। भोजन करे के। जी। तो की विचार है, चलू? जेहन दुनू गोरा। अपने की इच्छा। हाँ चलू, अपने दुनू गोरा भोजन कऽ लेबै जी जजमान। गुरुजी। चलू। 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 सरकार, अहाँ कते जिद नहि केलू हाँ हाँ हाँ। तऽ हमरा जाय पड़ल आँय, लेकिन हम कतहु जाय नहि छी, जे बात है का। देखियौ देखियौ, अरे यहाँ सबके लऽ कऽ ने हम सब छियै सरकार। ऐं आ जा अपने नहि भोजन करबै तऽ फेर हमरा सबके पाक नहि उतरतै, बुझलहुँ? आउ आउ आउ। कहाँ गेलहुँ ये? हाँ, एलखिन पंडीजी। हाँ पंडीजी, आउ ना आउ ना आउ। गुरुजी, घरों के पहले रास्ता बनू न। पहले गोर जाए पखारू। फिर कोई आक्रमण नहीं कर दिया। पंडीजी रुको पहिले रुको बनिया, रुको, गंगा जल से पहले सिद्ध कर दिया। पंडीजी गोर पहिले पखारि लिअ ने। पकड़ पकड़, गोर पखारू। ई की करै छी? लिअ कनिया। पंडीजी, ओहिमे कऽ दियौ अपन चरण अहाँ। एहिमे नीक से धोउ। पंडिया सबके दुआ से जे आदमी पुण्य प्रताप बस। पबै है। बस बस बस, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। पंडीजी, नीक से हमरा पुतोह के आशीर्वाद देबै जे आ एकदम आनंदी रहतै। आनंदी आनंदी। हाँ। हे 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 हे, उधर किया फेंकै छियै? बकली छी ई, अपना चार पर फेंकी आब तब ना जे अथी हाँ, हाँ। होतै ना। अब जल्दी चलू छाँव चलू दू। जल्दी करू हमरा टाइम नहीं है कन हाँ बहुत जगह जाए के छै हाँ। पूजा पाठ के दिन छै। हाँ हाँ ठीके कहलियै, टाइम नहीं लेब ज्यादा, जल्दी लाओ ना व्यवस्था कर। लाओ लाओ लाओ। करै छी ये पहले नीप ना ओतऽ पर हरुआ ना ठाव दे ना पहले बोरा बिछा कऽ। सुति गेलै। सुति गेलै बताय छै, एतऽ पर ठाव दे जल्दी। राति में भेल हेतै पूजा पाठ नहि? हाँ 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 हाँ। काल्हि तीज नहीं रहे गुरुजी? हाँ। शायद ओकरे पारण का निमंत्रण मिलले हँ। ओहो। जल्दी लाना है तऽ जल्दी नीपना है तब पर। रुक चला, एहि जगह के पहिले सिद्ध कर देना, बैसे वाला जगह के। एक जो कहली मगिया के कि यहाँ के तनी ठाव दिए। की गुरुजी? से ठाव नहीं देलकै, बुझलियै? जब ले अपने नहीं करब तब तक नहीं होय वाला है। आ सरकार भऽ गेलै, कथी आबै ले छी अहूँ यौ। परेशान भऽ गेलहुँ? ना, अपने नहीं करब तऽ नहीं होत। ई कथी के पत्ता देलियै यौ सरकार? पुरैन के पत्ता। हाँ। आ पुरैन केला के के पत्ता पत्ता छै। अति उत्तम होइ छै, से दै के चाही रहे। केरा के पात सरकार दितियै। ई देखा, अहाँ हमरा ओतऽ कहलियै से तरुआ दालि भात, ई तिलकोर के तरुआ, आलू के तरुआ, परवल के तरुआ सब बनल है कन, आ ई दऽ देलियै अहाँ चूड़ा। से तऽ सहिए करी, उएह हम कहने रही। आ गई ए मगिया, आ की कहै छी? घर में ताई बुढ़िया तो की करै छ? की भेल? गई दालि भात तरकारी तरुआ के नाम व्यवस्था कहली छ करै ला? आँय? कखन हमरा अहाँ कहलियै? तऽ बाबूजी कहि कऽ गेल छलियौ कि नहि गेल छलियौ? पंडीजी के दही चूड़ा के भोजन करायल जाइ छै, दालि भात तरुआ के नहि करायल जाइ छै। से से केना बुझै छी? आँय? पुछियौन कनिया से। दही चूड़ा से शुद्ध होइ छै, दही के सगुन मानल जाइ छै ने, ताहि दुआरे मीठ खियाबऽ के चाही। मिठाई बनेलियै हन, दही चूड़ा है, सब कुछ खुआ दै छी हम। ओ ई बात है। हाँ। अरे ठीक है ठीक है ठीक। देखिए तऽ। देखिए तऽ पंडीजी। पूरा। बाप रे बाप, हाँ कहू। हमर पुतहु के चुआइस है, बुझलियै? हाँ। ओ कहै छथुन कि जे चूड़ा दही जे खाइ है ने तऽ शुद्ध होइ है। हाँ। हाँ हाँ। ये चूड़ा फूल गेल है, दही उठाओ ना। देखियौ देखियौ, अखन तक दही ए कहाँ गेलु ये? आँय, हाँ। बाप हाँ, रे लाबै बाप। छियनि बाबूजी, लाबै छियनि। जा, हम भरि के रहियै दही पौले रातिमे, एते खाली केना भऽ गेलै माय? हाँ कनिया। ई दही केना खत्म भऽ गेलै? हम तऽ पूरा भरले रहियै। रातिमे हमरा मन भेलै ने तऽ हम दही चूड़ा खा। की भेलै, की भेलै? बाबूजी, हम रातिमे रहियै पूरा भरि के दही पौरले। हाँ। माय कहै छथिन कि हमरा मन भेलै ने तऽ हम खा लेली। देखी तन केना बाप चिट्ठा कऽ रे देलखिन। बाप, गे मगिया के तो कहीं को समझदारी नाम के चीज नहीं हौ, समझदारी नाम चीज नहीं हौ। सपना और जाए दिल लबा लबा तोरा कहत रही हम, आँय? केना तू दही खा गेली गे? तनिया छलै पर ने पंडीजी के लेल। हम कहलियै कि जे कनिया ने सहल छै, हम हाँ। नहि ने सहल छै, तऽ तें हमे खा लेलियै। बाप रे, सब चीज के तू जे शुद्ध कहैत रहै छै, सब चीज के यहाँ शुद्ध। यौ जजमान, कथी के विलम्ब केने छी? हाँ हाँ, यहाँ रहली हन, आ रहली हन। बाबूजी, ए। कनका कनका के दऽ देथिन, आ की बाप रे, करतै? की जवाब देबै हम पंडीजी के? आँय जजमान, जल्दी आबू। जथिन बाबूजी, दऽ देथिन। आ रहली हन। अब एहन करू, एहिमे कनि पानी के जे है फेंक दियौ। बाबूजी। आ दू बेर हिला कऽ जे है जल्दी छरहर बनाओ। केहन बात कहै छथिन? कनिके कनिके के दऽ देथिन आ पानी केना दिए? इतने में नहीं होते, किया नहीं बुझै छियै? बाबूजी, तेना करथिन, पहिले कनका कनका दऽ देथिन आ जे बचतै ने ताहिमे पानी धऽ कऽ बादे मिला देथिन। दही चूड़ा के मतलब होइ है जे अहगर से दही होइ के चाहिए आ चूड़ा कनि के, तऽ इतने में नहीं होते, पानी मिलाउ ना जल्दी जे कहै पहिले छी बेर से। हम केना मिला दिए? मिला दियौ। खा के यहाँ रहो बाजै छी। जथिन, पहिले कनका कनका दऽ देथिन ओहिके बाद। ओह। लाओ लाओ लाओ, दियो दियो। परस देलियै, मतलब खा पानी धो देलियै। एकदम फूलल है। बढ़िआँ एकदम देखले फूलल छियै। छै। चल। दियो एकदम एक तौला एकदम चीनी दियो। ले ली। तौले भरि उझल दियो ने उहे। डायरेक्ट हाथे से उझेल दियौ, नहि टोकनी उझेल दियौ, हाथ से की दै छी? जा, ई की दऽ रहल छै यौ जजमान? की कहलियै? यौ, ई की दऽ रहल छी अहाँ? देखियौ, अरे ज्यादा दऽ देबै तऽ बहि जायत ने पत्ता पर से, ताहि दुआरे यौ थोड़के थोड़के। जजमान, ई तऽ लागे है गप पानि है कन। लो। हैं यौ, दही तऽ ओहन होय कन कि सोझे उठा के मार दवाल में तऽ ओनाहिते थक्का रह। देखियौ देखियौ देखियौ, केहन बात कहै छै अहाँ। आलू आलू चल। ना नहि, ई नीक नहि भोजन भेल अहाँ, लेकिन गड़बड़ कऽ देलियै। हालू लू लू, हल्ला कहै छी अहाँ, लू ये लू। ए या। दही तऽ ओहन होय के चाही। हाँ। थौका वाला मारे दवाल पर ओनाहिते चौका रहे। राखू। अहाँ तऽ पानि सुर दऽ देलियै एक बेर। निमक लेथिन। लाउ ना। नमक मिरचाइ मंगवाबू ने गुरुजी। अच्छा दियौ। ये लिया नीमक लिया, ये लिया। मिरचाइयो ने आबू हरियरका। हाँ। दियौ, अचार सब दियौ। चप्पल लऽ जाइ छी। लाओ लाओ लाओ, अचार दियौ पहिले। दियौ जल्दी। दही चूड़ा में अचार खाइ छियै पंडीजी यौ। ए, नमकीन नहि रहतै तऽ ससरतै केना? हमरा में दूगो अचार दऽ देब, हम अचार ज्यादा जे खाइ मांगे छियै। से दियौ ना। हाँ, माय, दे देथिन। सोच की रहलियै हन? ली। चल खाओ, शुरू करू। भऽ गेलै चेला, उठा उठा उठा। चलू। देखे के नहि हो ककरो मुँह। करियौ करियौ अपने। हमरा नहि घोटा रहल यऽ, दही मंगाओ। नून नून। जा, नून एके बेर में यहाँ खा गेलियै। नून। आई रे बाप गे, नून ला। दही लाबू, दही, हमरा दही लाबू। एना एते कहीं नीमक खेलकै यो, उ तऽ 10 बेर उठा के खा के चाही, यहाँ एके बेर में हंसो के खा गेलियै। बाबूजी, दही देथिन। लिअ पंडीजी। दियौ। दही। दही लाबू। दही लिया लिया। दही तो भरि दियौ। हुनको देथिन। लियो लियो लियो। चीनी लाओ, चीनी लाओ। आ लिया लियो। यो बहुत पतला लागि रहल यऽ, पहिलो बेर से ज्यादा पतला दही भऽ गेल हन। बात नहीं बुझलियै रे, रात में आयल रहे आंधी तूफान आ एकरा रहिए सिक्का पर टंगने, बुझलियै? तते जोर से नहीं सिक्का के हिलेलकै बिहार कि सब दही डोलि गेल। हाँ, ठीके कहै अरे छथिन। दही एहि केना दुआरे डोललै? दही छरल बुझाइए नहि तऽ उ तऽ जे बुझियौ जे दही तऽ दहिए होइ है। ओना टूटल जाइ दही, ओना टूटतै यौ? तऽ केना रहै है दही? धू, अहाँ सब हमरा सबके भोजन करवा रहल छी कि ठकि रहल छी, आँय? नहीं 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 पंडित जी। आज मिर्चाई लाओ, मिर्चाई लाओ। देखी। आहि रे बाप। कते मिर्चाई? लाओ लाओ लाओ। मिरचाइ मिरचाइ खतम भऽ गेलै। दुआरे कहाँ छै मिर्चाई? मिरचाइ न। आब की करबै? हिल गेलै। पंडित जी छियै कि के छियै पता, एना को खैना भेलै हन? ये की भेलै यै? अयो, मिर्चाई खतम भऽ गेलै, आब नहि छै। कहियौ ना जे नहीं है, खत्म भऽ गेलै। केना कहबै? दुई अपने आदमी के कहथिन। मुताबिक लायल रहियै। तऽ हम केना कहबै? अहाँ नहि आ कहियौ। हम कहि दै छियै, कहि दै छियै। कहि दियौ। बाबूजी। राखू ना। दही तऽ आब इतना बचलै। हाँ। आब की की करबै दहीमे? हैं? की करबै? कनि पानि मिला दियौ। पानि मिला दियै? हाँ। लेकिन माय, केना पानि मिला दियै? आब की करबै, तऽ कमल जाइ छै ने। आ ठीक छै। पंडित जी के जे कहबै नहि छै तऽ सेहो नहि हेतै। मिलाउ कनिया, जल्दी। जल्दी करो। आइया आइया, लऽ कऽ आबै छी। भऽ गेलै ने? हँ, आब भऽ गेलै। लाउ लाउ, ओन्ने से ओ चम्मच लाउ। चलो चलो। यौ जजमान, यौ सरकार, मुंह की ताकै छी? पत्ता खा लिए, चूड़ा मंगाउ न। आई रे बाप। मंगाउ जल्दी। ए, कहाँ गेल? दिलाओ ना चूड़ा जल्दी है। कहलहुँ एतबी चूड़ा छै। ये जे है से परोस ना जल्दी। अब तू कहबी जे हमरा घर में नहीं है, हैं? केहन पंडित जी छै यौ, कते चूड़ा रहै सबटा खा गेलै, चीनी खा गेलै, नून जी। खा गेलै, ओते मरचाइ खा गेलै। खाना पर बजलियै तऽ देबही नहीं? पहिले है तोरा कहने रहे जे खर्चा बोलते उठै है। दियौ। दी जल्दी। ई देखियौ, ई की दै छियै? अरे, एके बेर दियौ ने चूड़ा यौ। अरे, एके बेर दियौ ने, 1-2 किलो दियौ ने एके बेर। ई सब की देखियौ। दऽ रहल छियै? और दियौ, और दियौ। कम से कम 1 सेर दियौ चूड़ा। सरकार, बात ई छलै भेल कि से पंडित जी। बात ई छलै ने, तऽ कहने छलियै एके आदमी के हिसाब से एस्टीमेट। दही दही उठाओ, खाइ छोड़ू। आ दही। दू आदमी आबि गेलियै, तें दुआरे चूड़ा कम भऽ गेलै, बुझलहुँ? देखै तऽ- दही लाबै छी। क्षमता नहि रहै तऽ नहि बजायल करू हमरा सबके। पानी मिला देलियै? हम मिला देलियै। आँय? हँ। हाँ बाबूजी, मिला देने छी। दियौ, एके बेर उधर दियौ मटकुरी। ए, ई देखियौ। ई देखियौ। तऽ हर बेर से एहि बेर पे तऽ पतला है कन दही। अरे, एना के डायरेक्ट उजलो। हाँ, दियौ, दे दियौ, दियौ ने यौ। हाँ, खा खा, चल। हाँ। दियौ दियौ। और रहा दियौ ने कनिके सरकार बचल कनि है। दही और दियौ ने। दियौ ना। हम खैतियै सरकार। नहीं सरकार, दियौ ना। दियौ ना। कंटो तक नहीं गेलै हन। ई लिया। अरे, ई की दऽ रहल छियै? तुरंत तुरंत डायरेक्ट उजलो हाँ, ने। हाँ, हाँ, हाँ। अरे सरकार, अहाँ सब नहि बुझै छियै। अरे, जतऽ हमसब भोजन करै छियै, हाँ। ओतऽ जब तक ठौना गड़ल नहि माटि तरमे, हाँ, हाँ। तब तक उठलू नहि। खाओ खाओ सरकार, खाओ। आब कनिके दही बचलै। कते पानि देबै ये कनिया, की कर? लाउ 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 ना। हाँ, लिउ सरकार। दियौ। लिउ लिउ लिउ। हाँ, या देखियौ। जा, की की दै छियै यौ? हाँ, देखो तो हाथों में लागे एको रत्ती यौ दही। पंडीजी, दही पूरा छी। निरल्ला पानि लागि रहल अरे है। डोल गेलै हवा में 20 बेर ना कहै छी अहाँके हम्म? अरे- डोल गेलै तें दुआरे ढीला पंडीजी एना बात भेलै जे लेकिन ई ठीक बात नहीं जौ है जो दही में हवा लगै छै ने तौ तो ढीला भेल जाइ छै बहल जाइ छै अहाँ जल्दी लिखाओ छो है लेकिन दही है ने सरकार दियौ, दियौ। मारू टाइन का दियौ। ई लिया खाओ पंडीजी हाँ ई लिया अरे इतनी की हेतै तसला उजलू न नहीं बुझै छियै सहनारो आदमी के लेल ने कनि हाँ, चाही दियौ ने। हाँ यो महाराज ने तो क्षमता नहीं रहा तो नहीं बजाल करू हमरा हे हे, एना नहि बाजियौ पंडीजी केहन बात बाजै लिया। छियै अहाँके पता नहीं है जब तक हमर ठौना गड़ते नहीं तब तक हम उठबे नहीं ई करब लिया मारने जाओ यौ कहलहुँ हाँ सब दही दोइए देबै तऽ कनिया पारन कथी से करतै वएह तऽ हम सोचि रहल आब छियै रह दियौ ने कहबै कि नहि। सहनाहर आदमी की खेतै कनिया ई रख लिअ अब तऽ इतने बचला कहीं फिर मांगथिन तब तऽ उएह यो सरकार लाउ ने यौ लाउ देबै ने ना। नहीं फेन से कनिका राखू पानी ना। मिला दै छी बतिया लै छियै हम कथी कथी करै छथिन आब आइयौ आँय माइये आँय? आब कनिके बचले कनिका आरो पानी मिला दै छी हँ नहि तऽ हैया लिअ हम नहियो दऽ खबै दियौ, तऽ आब चलतै नहि देबै केनी रहऽ देबै बच्चा के नहीं हम नहियो खबै तऽ हाँ, यो ठीक। सरकार हाँ हाँ नहीं है क्षमता तो छोड़ू आब हटाओ ए, हे, हे। जाओ ना हाँ, नहीं, नहीं। एहन बात अहाँ किया करै छी आहि रे बाप पंडीजी ई कथी कऽ देलियै आइ एना मे हमरा पुतौह के पबनी सफल होतै ई लिअ सरकार ए ओना कनी कनी देला से नहीं यार ए, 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 ओना ए सरकार हे पत्ता पर नहीं ठहरै अरे, देखै छियै एक ऊपर दऽ देबै तऽ भऽ जेतै ए ई ले फेर ई लू सरकार हमरा लगे ना डायरेक्ट धारू हाँ भेल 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 अरे दियौ ना अरे की कनी कनी अहाँ देने जाइ छी केनी हटाउ आहि रे बाप देखियौ देखियौ कहलियै थोड़े दही बचा के केना रखबै करबै ये गुरुजी कोई बात नहीं माय हम कुछ गुरुजी हाँ बाज ने चला अभी हमर तऽ कंठो के अंदर एको गो निवाला नहीं गेलन भूख लागले ये पूरा अरे सएह तऽ हमरा है कन एखन तक सरकार आय चूड़ा है तऽ चूड़ा दियौ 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 चूड़ा कहाँ है सरकार चूड़ो खत्म भऽ गेलै आ दहियो देखियौ खत्म भऽ गेलै अरे बुझली कुछ की? नहीं है कन कुछ लाओ ना जे है सएह लाओ आइ रे बा देखै छियै देखै छियै लाओ आइ सब चीज तऽ खा गेलै कहलहुँ कि हाँ जरूरतका सोहारी तरकारी छै छै हाँ तऽ लाउ ने उएह हम परोसि दै छियै लेकिन रोटी तऽ दुइए गो छै की करबै रे जएह है सएह दियौ लेकिन- देखै छियै ने खेला खेटना आबे लेकिन घुटना अहाँ तकना है देब- छै हुनका देबै लेकिन कहबै नहि जे बसिया रोटी हाँ, छै। नहि कहबै। लाउ कनिया लाउ जजमान आबू ने जल्दी हाँ हाँ या रहली हन आ रहली हन यो जल्दी लाओ ना जल्दी है खीबै के नहीं रहे क्षमता तऽ ककरा निमंत्रण दै छियै यो लाओ आबि गेली ई लिया ई देखियौ हाँ ई कोन रोटी देलियै यौ आय ई कोन रोटी देलू हमरा यौ अरे खाओ ना टटका है किया न- अरे हमरा सिखबै छी टटका है देखो तऽ अपने आप टूटे है कन ई बसिया रोटी है देखियौ रे आइ काल्हि हवा नहि देखै छै केहन है पूर्वा पछिया सब चलै है एके बेर उत्तरा दक्षिणा सब टटका खाओ खाओ रोटी छै टटके रोटी है पंडीजी ई की भुजिया बाजि रहल छियै नहीं रहे क्षमता तऽ नहीं निमंत्रण देल करू ई या। आ झूठे के हमरा निमंत्रण दऽ के अहाँ कौन से कौन खिया रहल छी एना नहि कहियौ हाँ। पंडीजी लाओ सब तीज है व्रत के टटका हमर पुतोह के पारन छै तब हम सब झूठ अहाँके बजब सहिए बाजि हाँ। रहल छी तो पंडित जी के केना खाइ छै केना देखियौ कहै छै कि जे बस बस देखियौ पूरा हक डकल है चुपचाप रह सुनि जेतै ओना खाओ खाओ सबूर से खाओ जाओ ना पानी दियौ ना पानी तखने दिए के चाही दियौ गिलास में हमरा लोटा में लेबो पानी पी पानी पियो चल नहीं जजमान बैसल किसी लाओ ना रोटी रोटी या भुजिया चले दियो पाँच गो एम्हर दियो पाँच गो एम्हर ओ आ ठीक है देखै छी लाओ ये माय एखन एगो रोटी छलै बचल अब हम कतऽ से रोटी दिए आब की करबै यौ बाप रे वएह तऽ हमरा नहि फुरा फुरा रहल हन जे की करियै लेकिन पंडित उठबे नहि करैया एतेक हम खैने भेलै हन कनि अहाँके कहलहुँ ने जे एखन एकाएक अहाँके पंडीजीके नहि बोलाइयो तऽ अहाँके कहलहुँ जे कहियै नहि पहिले पंडीजी खेतै तब हम जे पारण करबै आरो किछो है घर में बनल यौ जजमान हाँ हाँ आ रहलियै सरकार ता खा लिए लाउ ना चल देखै छी जल्दियै। पंडीजी क्षमा करू आब हमसब अयोग्य नहि छी जब हम खा सकै छी जे छल हम हिनका सब कुछ खेलन अब हमरा सबके बस की बात नहीं पंडीजी हाँ सरकार क्षमा करथिन भाग सरकार नाम खातिर नहीं उपाय छै तऽ नहि बचे तू नहि बजबै छै कंठो में गेल अखन तक कंठो तक नहीं आयल अखन तक अखियालू नहीं आयल सरकार अथी गुस्सा कर नहि होइयौ अपने भाग, अपने गुस्सा नहि होइयौ बेइज्जती करा देल जे यहाँ के मिललै गरीब दुखिया के से यहाँ जे एकरा से आशीर्वाद दऽ के जइयौ हमरा पुतहु चलो हटू हटू दूर हटू दूर हटो लेकिन बहुत बड़का अथी केलू हैं पंडित जी एना नहि अखन तक एको गो पख भरलै की करबै रे अहिना जे होइ है बुझलहुँ कि नहि हे सरकार जे खेलिए से खेलिए लेकिन आशीर्वाद देने जइयौ नहि तऽ हमरा पुतहु के तीज व्रत कयने छलै काल्हिो भरि दिन भरि राति भूखले रहलै चलू हटू। भूखल नहि हेतै हटू। आशीर्वाद दियौ नहीं है तो चलू बनाओ दालि भात सब्जी बनाओ आ बैठै छौ। पापड़ तरुआ दे तिलकोर के तरुआ ई सब तरू हम ताले पढ़ै छी कनिका की कहलियै यै कनिया आब तऽ कहै छै दालि भात तरुआ तिलकोर आब कतऽसँ बनेबै कुछो छै नहि कहने कऽ मानथिन ने पंडित जी के कहथिन ने कि ओ झूहो नहि छै जे हम बना कऽ कथी कथी विचार करै छियै कहलहुँ हाँ। कि कहलकै दालि भात आ तरकारी आ तिलकोर के तरुआ तरुआ तऽ कहाँ छै किछो घरमे पंडित ए! जी समझा दियौ एनी आउ नहीं आउ हम बतियाइ छियै जजमान कहाँ गेलू हाँ पंडित जी की अहाँ सब अथी करै छी यो बनाउ ग न दालि भात तरकारी तरुआ पापड़ तिलौरी सब दियौ न जाउ न ताले छानू ग न ताले आराम कऽ लै छी हम देखियौ सरकार घर में नहीं कुछ है लाबे पड़तै बाजार से खरीद का बुझलियै आ ओहिमे जे टाइम ज्यादा लागि जेतै ने भात बनाए पड़तै तरकारी बनाए पड़तै दालि बनाबे पड़तै तरुआ तर बहुते टाइम लागि जेतै हट हट नहि गोसाइयो पंडित जी अहाँ सब तऽ लेकिन घिना देलू सरकार घिना देलू लेकिन सरकार अहाँ नहि गोसैयौ अपने जे गोसेबै तऽ फेर जग के की हाल होतै चलू, एहि सब पर चलू, हटाउ। चलि रहलै हँ यो जजमान घर में चावल है चावल लाओ ना चावल हाँ चावल की करबै आय रे जलावन नहि है तऽ भात केना बनतै भात बनबै के कोई जरूरी नहीं उहे लाओ ना उहे फाइक लै छी हम फाँकि लेबै हाँ हाँ आहि रे बा आयो चाउरो फके वाला चीज है जे अहाँ फकबै अरे लाओ ना ओकरा एक सेर दियो सोजा आ पोस के आ फाइक जेबे लाओ अहाँ देखियौ। अहाँ के पता है जजमान एक ठना जजमानी नंगाल छलै भोजन करे हाँ ओकरा घर में चावल नहीं छलिए तो कहलिए राशन कार्ड लिअ आ कोटा पर चलि जाओ ओ कोटा पर गेलै 5 किलो चावल आनलकै आ 5 किलो सोजा पोस के फाटि गेलै कोटा वाला छोरा अरे भाई यो हाँ हाँ देखियौ देखियौ गे माँ 5 किलो चाउर के पंडित जी फाकि गेलखिन लाओ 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 चाउर लाओ कथी कहै छनि बाबूजी आय कथी कहै छथिन की कहूँ अहाँके देखलियै कते हद पार कऽ देलकै हूँ? अहाँके कहने रही जे पंडीजी के चक्करमे नहि फंसू आब दियौ ने ठीक छै लाबै छी जाउ। चाउर चाउर लऽ कऽ आउ हम कथीमे फँसि गेली केहन पंडीजी छै माय हाँ कनिया बेकार हम पंडीजी के बजेली इएह एतनी रखने रही अपना भात दियै दिअ कनि अहाँ अपने दियौ आ रहल लाउ ने कते विलम्ब कऽ दै छी आबै हम ये लाउ ने ये बाप रे बाप कतऽ यहाँ घुसिया जाइ छियै ई लू सरकार लाउ लाउ दू ओहे में रह खोइछा में राखू ना खोइछा में लाउ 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 ई लिअ ई लिअ। अरे पूरा उझलू ना हुनको दऽ ई दियौ लो। कनि चेलो के दियो हमरा चला के। लू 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 कते चावल फकने जाइ छै एते सब्जी खेलके चाउरो फकने जाइ छै लगै छै पेटे नहि भरि रहल छै के यौ जजमान आय चाउर ला ने सैद गेलै से नहि देखै छियै चाउर नहीं है यार नहि किनिया माने कनिया लए खीर लए रखने रहियै तऽ दऽ देलहुँ हे सरकार हाँ बात ई छलै कि जे ओतने चाउर जे कनिया खीर लए रहे रखने बुझलियै उएह अहाँके दऽ देलहुँ भाग अब नहीं है भाग गहूम है घर में गहूँम गहूँम रहितै तऽ आटा नहि पिसैतियै गहूँमो नहीं है भाग एहि कमलवा अहाँके पास कुछ नहीं है हैं गरीब आदमी के क्षमते की होइ सरकार अहाँ तऽ बुझते छियै पंडीजी एना खियाबै के क्षमता नहीं छल तऽ नहीं खिएतू आ झूठो के बजा लेलू अहाँ कुछ भी खिएलियै अहाँ कुछो खिएलियै नहीं सर हे नहीं तम सही सरकार हे आशीर्वाद दऽ कऽ जाइयौ भाग जाउ भाग ना बे पंडीजी जाउ के जे एना पबनी किया सफल दबारै होत। छियै जे जुड़ल से अहाँके हम खुएलहुँ भाग भाग कुछो खिएलू अहाँ हैं? तमसाइ कथी लए छियै अपने आँय? नहीं ओ काज छल तऽ नहीं निमंत्रण दै तू वहाँ जाइ छै आइ। आयो गरीब आइ तारीख से हमरा निमंत्रण नहीं देब। कुछ खियलियै अहाँ हमरा सबके? कुछो खियलियै? आ चूड़ा दही खेलियै से? कुछ नहीं खियलू अहाँ सब। बस क्षमता नहीं छल तऽ नहीं खियैतू। हे हे आ नहीं बजैतू। एहन बात नहीं करियौ, आशीर्वाद आइ नहीं करियौ। तारीख से हमरा निमंत्रण नहीं देब। या पंडित, बस, बस। या पंडित जी, बाप रे बाप, एहन एहन पंडित जी सब होइ है। आँय, हद पार कऽ देलकै। अब देखियौ सब्सक्राइबर बाबू, कते खुएलियै अपना जनतबे, आ से देखियौ कहलकै कुछो नहि खुएलहुँ। ई दही भेलै, चूड़ा भेलै, चीनी भेलै, अचार भेलै, नीमक मिरचाइ, ओहिके पर से जे रोटी भुजिया, आ से ऊपर से देखियौ चाउरो फाँकि लेलकै आ कहै कुछो नहि खुएलकै। आब ओकरा हम की खियैतियै, अहीं सब कहियौ। आँय, आब ओकरा खातिर घर हम बेच दितियै यो। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।